यौ फेकना काका, दिल्ली से आया हुआ हमरा एको महीना नहीं हुआ है, तो हम पूरा गांव एक्सप्लोर नहीं कर पाया है। अच्छा, तो हम की करियो? अहाँ के पता है क्लब कतऽ पड़ेगा? अरे बहरे, गांव में पब होइ छै? अतः खाली ऑर्केस्ट्रा होइ छै, ऑर्केस्ट्रा। अरे यार, एते बड़का गांव में पब तक नहीं है, हम कतऽ जाकर एंजॉय करेगा? बियर भी नहीं पी सकता है, बियर भी बैन है। मार भात ले तऽ तोरा घर में मारिपीट भऽ जाइ छलो आ तू एतऽ बियर खोजै छै। कहबी नहि छै एकटा, जुड़े मियाँ के मार नहि आ खोजे मियाँ तारी, वएह पैर तोरा छौ जे छै से। हे, एना नहीं बेइज्जत करिए, हमरो सेल्फ रिस्पेक्ट है, हम इज्जत करता है अहाँ के तो अहू हमर इज्जत, अहू के हमर इज्जत करो पड़ेगा। बाहर बहुत इज्जत था दिल्ली में हमर, ओतऽ रौ बाय। ओतऽ दिल्ली में हमर एतेक इज्जत था कि हम गेट के सामने ठार भ जाता था तो गेट अपने आप खुल जाता था। कोन गेट? मेट्रो के गेट यार कक्का। सार तोहर बाप तऽ गेट खोलते नहि छलौ, अंगनो नहि टपऽ दै छलौ, आ तू आई मेट्रो के गेट खुलबाबऽ लगला है नहीं? यह दुआरे हम गांव के लोग सबसे ज्यादा वैल्यू नहीं करता है, गांव के लोग सब एखनो बहुत पीछा है। खैर, पब के पता बताइए कतऽ पड़ेगा? ए यौ, ई पब की होइ छै? अरे बाहर में लोग सब पब में जाकर नाच गाना होइ छै, जेना अपना सबके नटुआ नाच नहि होइया तहिना ओतऽ जे छै से पब होइ छै। ई नटुआ नाच क्या होता है काका? रे भाई चमन छपरी, 2 साल पहले तक तू बोरिया लऽ कऽ जगह छापऽ लए जाइ छला है नटुआ नाच देखै लए, याद छौ? बोरिया लऽ कऽ आगू में जगह छापऽ लए जाइ छला है, आ आइ तू पूछै छे कि नटुआ नाच की होइ छै? हाँ, कनी कनी याद है, रसियन नटुआ सब नाचता था ना। यौ, ई तऽ बाहर जाकऽ तेना पागल जना करै छै कि आब अपनो पलक बौआ के बाहर भेजे में हमरा डर भऽ रहल अइ। हमर बच्चा सब एहन छपरी नहि अछि। नहि, से नहि कहियौ, हमर दीदी के बेटा बहुत संस्कारी रहै आ जहन दिल्ली गेलै 4 दिन लए तऽ कान नाक छेदा कऽ चवन छपरी बनि गेलै। अच्छा। एला के बाद 3 महीना तक इंग्लिश बाजैत रहि गेलै, तऽ एगो दोकान वाला तमसा कऽ मुंह कान फोड़ि फाड़ि देलकै तऽ बेचारा हॉस्पिटल में छै। एहि छौड़ा करिया के सेहो इएह हाल हेतै, कियो गोटा दिन मुंह कान फोड़ि देतै तऽ लैत रहत। नहीं नहीं काका, हम जीवन सुरक्षा लऽ कऽ चलता है, हम ओमनाथ जी से हेल्थ इंश्योरेंस लिया हुआ है ना, हॉस्पिटल में भर्ती भेला के बाद एको रुपया नहीं लगेगा हमरा, हम हेल्थ इंश्योरेंस से प्रोटेक्टेड है। अहूँ सब देल गेल नंबर पर संपर्क क कऽ हेल्थ इंश्योरेंस जे छै से लऽ लीजिए, एक्सीडेंट टेक्सीडेंट कुछो होगा तो एको रुपया नहीं लगेगा। जल्दी से संपर्क Let's go. कीजिए ओमनाथ जी साहब। I wake up to a little bit of drool on my pillow, feel like it's gonna be a bad एगो day. परिकबा, तू महींस के भुखले छोड़ देलही भरि दिन, तोरा कहने रहियो ना जे महींस के घास दऽ दिहन। अरे हम घास दैले गया था लेकिन कोलगेट कर रहा था भैंसी। मतलब? ओ ओकरा मुंह से बहुत फेन आ झाग जना निकल रहा था यार। रे भाई, महींस बरद सब पाउज करे छै तऽ ओतऽ ओहिना झाग जना बुझाइत रहे छै यार, महींस बरद सब ओहिना पाउज ताउज करैत रहे छै। अरे लेकिन ई बात हमरा केना पता चलेगा यार, हम तो दिल्ली से रह के आया है ना काका, वो तो पढ़ल लिखल लोग सब के बीच में हम रहता था, वो सब ब्रोज एना खुले आम थोड़े ना करता था। अच्छा, मतलब हम सब गांव के लोग गवार छी? नहीं नहीं नहीं, हम सब गवार छी। हम तो ई बात नहीं बाज रहा है, अब अहाँ अपने मुंह से बाज रहा है तो आई में हम किछ नहीं बाज सकता है यार। ई तो अहाँ के अपन सोच है कि अहाँ अपना बारे में की सोचता है। यह पर मुंह फोड़ देबो, यह पर मुंह फोड़ देबो। है, एना किया कहै छियै? बेचारा काल्हि खन रोड पर खसि पड़ल है बेहोश भऽ कऽ यार। अच्छा, की भऽ गेल रहौ रौ करिया? एह, काल्हि तड़पऽ लगलै रोड पर, मिर्गी तिर्गी उठि गेल रहै शायद, हमरा लागैया काल्हि। मिर्गी के बीमारी तऽ बहुत खराब होइ छै बाबू, बहुत खराब होइ छै यार, की कहियो। हमरो साइर के मिर्गी उठै छलैया, हमरे देह तोड़ि दै छलै। आब तऽ तोरो मिर्गी उठै छौ, तोरो पकड़ि कऽ केओ देह तोड़ि देतौ। अरे नहीं नहीं, मिर्गी नहीं उठा था, हम इंस्टाग्राम के लिए रील के वीडियो शूट कर रहा था, लिपसिंग कर रहा था हम, तरप तरप के जिंदगी से आह निकलती है ये वाला गीत पर हम लिपसिंग कर रहा था। राव बाय। दिल्ली में तो हम इंस्टाग्राम के लेल भी रील जे छै से जतऽ ततऽ शूट कऽ लेता था, लेकिन गांव के गवार लोग सबके बीच में कनी शूटिंग करे में दिक्कत हो जाता है ना। की दिक्कत होइ छौ? नेट के दिक्कत है यार काका, नेट के वाईफाई लगवाना था। के लगाता है गांव में वाईफाई, अहाँ के पता है? रे गाँव में वाईफाई लागै छै रा? अतऽ सब मोबाइल के रिचार्ज करबै छै। जियो के तऽ 4G tower सेहो छै गाँव में, अपन देहट गाँव में जे छै से। लेकिन हमरा तो 5G चलाने का आदत है ना कक्का। दिल्ली में हम ओतऽ 5G speed से इंटरनेट चलाता था, लेकिन अतऽ एकटा ईमेल भेजै के लेल सेहो हमरा एक दिन लग जाता है। बताइए, 4G speed चलता है अतऽ। ईमेल की होइ छै यौ बजर खसुआ जी? अरे ईमेल ओकरा कहल जाइ छै जे इम्हरका गप उम्हर पहुंचा दै छै, यानी बहुत दूर तक, यानी औरत के ईमेल कहल जाइ छै इंग्लिश में। ओकरा फीमेल कहल जाता है का यार? ईमेल अलग चीज होता है, फीमेल होता है वो। अहाँ गांव के गवार के समझ में कोनो फायदा नहीं है समझा के। खैर हटाइए, आई कहिए कि जिम है गांव में कि जिमो नहीं है गांव में, जिम करना है। है चल चुपचाप गहूम काटऽ ला, अपने जिम भऽ जेतौ। है बिना प्लास्टर वाला खेत में गहूम काटे लेल हम नहीं जाएगा, पैर में गर्दा लग जाता है। रौ बाय। खैर हमरा तो रहना ही नहीं है, हम जा रहा है विदेश। कल है पासपोर्ट ऑफिस में वीजा के लेल अप्लाई करने गया था। काल्हे पासपोर्ट ऑफिस में पासपोर्ट बनबऽ ला गेल रहे आ मारि खा के एलै या की कहू। से किया राव? अरे वो ऑफिस वाला बोल रहा था कि पहले आधार कार्ड बनवाओ के आओ। अब हमरा की पता यार आधार कार्ड क्या होता है यार, हम दिल्ली में रह के आया है, होता तो सब पासपोर्ट और वीजा बुझता है खाली। हमरा की पता आधार कार्ड क्या होता है, बताइए। रे बहरे तू निकल आता से, चल निकल, तू पागल भ जाब हम, चल निकल। है करिया में करिया के ल जाओ अतः से, नहीं तो हम मंगनी में मुंह कान फोड़ फाड़ देबै, ल जाओ। चल गहूम काटऽ ला चुपचाप। आब आबि गेल मिथिला के अपन shopping app the young Indians dot com, जतऽ 150 प्लस कैटेगरी और 15,000 प्लस सामान उपलब्ध अछि। तऽ अहाँ सब जल्दी से शॉपिंग करू। आब मिथिला के लोग सब शॉपिंग करता जमि कऽ। अहाँ सब जाउ और जल्दी से शॉपिंग करू। हमर देखै छियै ई जूता, ई घड़ी, ई शर्ट, ई पेंट सब इएह जे छै से वेबसाइट पर से हम जे छै से शॉपिंग कऽ कऽ मंगबेलहुँ हेँ। तऽ फटाक से जाउ और फटाक से डिस्क्रिप्शन में देल गेल लिंक पर क्लिक कऽ कऽ अहूँ सब शॉपिंग करियौ। और हँ सुनू ने, कारी 12 जे छै से कूपन कोड यूज करबै तऽ अहाँके जे छै से 10% डिस्काउंट सेहो भेट जायत। तऽ कूपन कोड बहुत रंग के सामान छै यौ, एहिपर बहुत सामान सब छै। अहाँ सब जल्दी जाउ और शॉपिंग करू the young Indians dot com पर।